ई गाँवक हेलीकॉप्टर है। ई उड़ै नहि छै, ओहि भरसबे नहि रहब जे उड़ै छै, लेकिन बहुत दिनसँ ई हेलीकॉप्टर अहाँके देखै छलियै आओर आइ रुकि गेलहुँ हेँ। एहन संजोग अहाँके हमरे दोकानके आसपासमे ई हेलीकॉप्टर अहाँके रुकल अछि आओर हम सोचलहुँ जे एकटा वीडियो बना ली। आओर देख लियौ कतेक सुन्दर लगै छै देखऽमे। ई विवाह दानमे अहाँके लोक भाड़ा पर शौकसँ अहाँके लऽ जाइ छै। आयो तऽ पंखो चलैत हेतै ने? तऽ पंखा चलेबै ने कनिए? हाँ? बैटरीक नहि छै। जनरेटर में लागल होइ छै ताहि हिसाबसँ। विवाहमे जे जाइ छियै तऽ कते किराया लै छी अहाँके एक दिनके? एक दिन के 15,000, 16,000, 10,000, 12,000, जे जे पटलै ताहि हिसाबसँ ओहि हिनका भऽ जाइ छै। हिसाबसँ छै। एहिमे पंखो अहाँके लागल अइ, हूबहू अहाँके हेलीकॉप्टरके डिजाइन बना देने छथिन। देख लियौ, देखा दै छी चारू बगल। कनि एक बेर पंखा चलेबतियै भाई साहब। है तऽ बैटरी किया नहि हेतै? अरे एतेक दूर चला कऽ अनलखिन हँ ने। कलाकार के कमी नहि अइ के बनौने छथिन जे विवाहमे जिनका सबके अहाँके शौक होइ छनि ई हेलीकॉप्टर पर अहाँके बैस कऽ विवाहे दान करऽ जाइ छै। अच्छे, तऽ विवाह दान अहाँके करऽ लए जाइ छथि। एहि हेलीकॉप्टरसँ शौक जरूर पुरि जायत। हँ, तऽ कमो पाइमे अहाँ सब चलि जाइ छियै? अच्छे, अगर किनको अगर पाइ नहि होइन आ हुनका शौक भऽ जानि जे हेलीकॉप्टर पर बैसब, तऽ हुनका सबके अहाँ सब शौक पूर्ति कऽ दै छियनि कमो पाइ लऽ कऽ? हँ, भऽ जाइ छै। ई पंखा अहाँके लाइट जरतै कि पंखा खाली चलतै? लाइट देतै, मतलब ओ नोचैत रहतै, लाइट देतै। अच्छा, तऽ आ ओ पंखा अहाँके जहन चल बैटरी लागतै ने? हँ, लाइट ऊपरको पंखा एकदम हु बहु अहाँके हेलीकॉप्टर भऽ गेल।